अखन हम जा रहल छी बिस्फी के विधायक आसिफ अहमद जी से भेंट करै लए और किछु सामाजिक मुद्दा छै, हमर सबके समाजमे किछु तकलीफ छै, ओहि विषयमे चर्चा करबै। सब गोटा के हमर प्रणाम तमाम जनता की तरफ है। चाहे आपने मुझे वोट दिया या नहीं दिया, इसका कोई मतलब नहीं है। जिस क्षेत्र में जिस जगह पे भी काम की डेवलपमेंट की ज़रूरत होगी, आप मुझे याद करें, आप मुझसे मिलें, हम आपका काम ज़रूर करेंगे। अपन गाछ के बाते अलग छै। देखियौ, लताम जे तोड़लियै एखन हम, देखते देखते फड़ल चलू देख कऽ। चलू, आब एकरा खायल जेतै। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी बिस्फी के विधायक आसिफ अहमद जी से भेंट करै लए और किछु सामाजिक मुद्दा छै, हमर सबके समाजमे किछु तकलीफ छै, ओहि विषयमे चर्चा करबै। तऽ हम हुनका पहिले फोन कऽ कऽ कहलियनि हेँ जे हम आबि रहल छी। तऽ हुनका किछु मीटिंगो रहनि, लेकिन ओ कहला जे ठीक छै, 2 बजेसँ पहिले अहाँ आउ तऽ भेँट घाँट हेतै। तखन हम 1:10मे करीब निकलि गेलहुँ हेँ आओर ओतऽ जाकऽ हम सामाजिक मुद्दा जे उम्मीद करै छनि लोक जे आसिफ अहमद जी पूरा करथिन, जाहि लेल हुनका जितेलकनि हेँ, जाहि लेल हुनका वोट देलकनि हेँ, तऽ ओहि लेल तऽ हमहूँ वएह आवाज लऽ कऽ जा रहल छियै कि चुनावमे हम हुनकर बहुत सङ्ग देने रहियनि, तऽ हमरो बहुत उम्मीद अइ जे हमर काज करता। तऽ एखन आब जा रहल छियनि आओर कहबनि जे एना एना काज छै। आओर हम हुनका बता कऽ नहि जा रहल छियनि जे हम व्लॉग करब कि किछु करब, कियाकि हम ओ मूडोमे नहि छी व्लॉग। हमरा जे काज अइ से काज हम चर्चा करबै, ओहि विषयमे चर्चा करबनि। तऽ चलू, देखै छियै की जवाब दै छथि, की कहै छथि। सभटा बात हम एहि व्लॉगमे अहाँ सबके बतायब, एकदम आईना जेना साफ बात राखब अहाँ सबके बीचमे। चलू, भेंट करबै छी बिस्फीके विधायक आसिफ अहमद जीसँ। 1 बाजि कऽ 10 मिनट भेलै, 29 तारीख जुलाई। हम ये विदा भऽ गेलहुँ हेँ मधुबनी लेल। पहुँचै छियनि हुनकर जे ऑफिस छनि मेडिकल कॉलेजमे, रखने छथि ओतऽ। गेलहुँ हेँ अहाँके मेडिकल कॉलेज। चलल जाय, चलल जाय, देखै छी। हम पहुँच गेलहुँ हेँ माननीय विधायक जी लग और बातो सबटा भऽ गेलै। तो आसिफ भाई, हम इसलिए आपके पास आए थे अभी कि क्षेत्र के लोग आपसे बहुत ज़्यादा उम्मीद कर रहे हैं, बहुत ज़्यादा। और हमने भी जो बात रखी है, जब वो कंप्लीट हो जाएगी तभी दिखाया जाएगा, तो वो भी बात रखी गई। और मतलब एक चीज़ हम बस एक सवाल जो बहुत सारे लोग हमें पूछते हैं कि जो आसिफ भाई का जो भी टर्म चल रहा है काम का, वो पूरे बिस्फी क्षेत्र में चलेगा या बस एक रीजनल क्षेत्र में या पूरा अपने विधानसभा को देखेंगे? क्योंकि एक सवाल मेरे दिमाग में लोगों ने पूछा है हमसे। सब गोटा के हमर प्रणाम। और जो आप पूछ रहे हैं, मेरी जिम्मेदारी तमाम जनता की तरफ है। चाहे आपने मुझे वोट दिया या नहीं दिया, इसका कोई मतलब नहीं है। जिस क्षेत्र में जिस जगह पे भी काम की डेवलपमेंट की ज़रूरत होगी, आप मुझे याद करें, आप मुझसे मिलें, हम आपका काम ज़रूर करेंगे। चाहे कोई भी कोई भेदभाव नहीं। बस बिस्फी के जो निवासी, आपके क्षेत्र के निवासी जो मेरे हैं। क्षेत्र की मेरी जिम्मेदारी है, मेरा विधानसभा, तो मुझे अपने विधानसभा को देखना है, लोगों एकदम की समस्याओं का निदान निष्पक्ष करना है। राजनीति होगी, कोई निष्पक्ष जात करना है। पात कुछ नहीं ना? न जात पात, एकदम धर्म। सब सबसे ऊपर। और ये भी हम नहीं देखेंगे कि किसने वोट दिया, किसने नहीं दिया। अगर कहीं काम की ज़रूरत है, हमारी जिम्मेदारी है आपका काम करना। हमारी जनता है, हमें काम करना है। बिल्कुल बिल्कुल। और मेरी जन्मभूमि भी है, मेरा अपना क्षेत्र भी है, तो हम चाहते हैं हमारे इलाके की तरक्की हो और इसमें युवाओं का साथ मिले तो ये काम और अच्छे से और तेज़ी से हम लोग कर पाएंगे। जेनाकि हम बतेलहुँ, हम छोट सन काज लेल आयल रही और ओ काज जखन भऽ जायत तखने देखायब। और मतलब हम अहाँके बतबै छी, हम बहुत सारा विधायकसँ भेँट करै छी, अहाँ सब वीडियोमे देखैत हैब। पॉजिटिव एटीट्यूड और अपन क्षेत्रके विकास लेल बहुत कम आदमी छथि जे अग्रसर छथि, नहि तऽ अहाँके एम्हर ओम्हरके मुद्दामे उछरेता। बाँकी जहन काज हैत तऽ हम देखायब आओर अहाँसब कमेन्टमे हमरा बतायब निश्चित जे आसिफ जीके ई जे ई कहलथि है, कते बढ़िआँ लागल अहाँ सबके। ठीक है। तभी हम आपको छोटा सा ठीक है, चलिए, thank you so much, thank you. विधायक जी से भेंट घाट केलाके बाद और बातचीत केलाके बाद और कहि देलथि है जे अहाँके काज भऽ जायत और ओ समाजके बीचके काज छै और मतलब पूरा कहलथि है जे हेबे टा करतै, चाहे जेना होइ, हम करवा देब। तऽ बहुत खुशी भेल जे एहन विधायक हमरा सबके भेटला है जिनका लग हम बात रखलियनि पहिल बेर और पहिले बेरमे कहला जे काज भऽ जायत। चलू, आब अहाँ सबके ब्लॉग तऽ आगुओ देखबै ने, एन्जॉय करबै छी। लताम बाड़ीमे सँ तोड़ैके जमा करबै खूबे लताम, सोचि लेलियै। रुकि जाउ, साइजो देखा दै छी। अनेरुआ गाछ छै, कोनो रोपल गाछ नहि छै। तोरीके गाछ नहि भेल, ताकि लेलहुँ ने एकरा। देखियौ एक नंबर लताम है। देखियौ जे हाथसँ पेबै ओकरा हाथेसँ तोड़बै। एहि लताम एहि दुआरे हमरा सबके बचैया कियाकि हमसब बानरके उपटा देलियै, बुझलियै। देखियौ भैया 3टा इम्हर। इएह लताम मार्केटमे जेबै कीनऽ एखन जे फुरायत 50 रुपैआ 60 रुपैआ माँगि लेत। बहुत छै, मतलब हम कते तोड़ियै लेकिन तोड़बै तैयो बहुत छै लताम गाछ। फेका रहल छै अपने खसि कऽ। लुखियो तुखियो पटि गेलै, बानर हो गेलै तऽ खाइ छलै, बानर अहाँके छै नहि। बड़ा झंझट छै। हैया देखियौ हैया अहाँके लताम हैया छै। अपन गाछके बाते अलग छै। जेबी भरि लेलहुँ हेँ, बच्चामे एना जेबी भरि लियै आ दौड़ कऽ भागि जइयै कतहुसँ कतहु। एखनो वएह काज कऽ रहल छी। हैया हैया एकटा बड़का, हैया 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 बड़का टाके। रुकू रुकू रुकू। आब रहऽ दै छियै आब गाछमे। 6-7 टा तोड़ि लेलियै, काफी छै। बड़ पाकल छै, एक्सेस पाकि गेल छै। ई नहि छलै ओना भेटते नहि। साँपो कीड़ाके डर छै। देखियौ लताम तोड़लियै एखन हम देखते देखते। किछु पाकलो छै, किछु कनि काँचो लेलियै यऽ। एखन जेकि तोड़बै तऽ 100 से बेसी लताम हेतै। एते अहाँके तुरन्तमे भऽ गेलै। तोड़बै तऽ 100 पार भऽ जेतै, तते लताम छै गाछमे। अनेरे फड़ल छै देख कऽ। चलू आब एकरा खायल जेतै। आब देखियौ ई कनि अहाँके पढ़ल लिखल लोक जेना हमसब राखि दै छियै आ डाइनिंग टेबल पर धऽ देलहुँ। कोइ आयल तऽ अपन एकटा उठा कऽ या काटि कऽ खा लेलहुँ। एखन हमरा खायके इच्छा नहि है, हम खाली तोड़ि देलियै माँ सब लए। कोन कछुआ है? फूक राजा है। हिम्मत कछुआ पकड़ कर देखो। वाह हैया यो निकाल द। मरि गेल छै? नहीं नहीं जिंदा छै भाई, चिकनी कछुआ छै। वाह बेजोड़ कछुआ। कते में देबा? 15 लाख। 15 लाख? 15 लाख में लेना तो लो। 1500 कर देना। कते दाम छै एकर? 15 लाख। ई कछुआ 15 लाख में देबा तू? 15 लाख के कछुआ छै। आ ई देबा कते में से काक ने ले वाला छै तऽ 15 लाख। 14 लाख में से कम नहीं होगा। 14 लाख? हाँ। डिब्बा में रख ला, पैरे घर चल जा। 14 लाख रुपया नील कछुआ लेकिन छै ठीक। ओकरा बिक्री करऽ के इच्छा नहीं छै। हाँ अपना ले रखने छै। अपने ले रखने छै। हां हां कछुआ पर उठा रहो तऽ कछुआ के चलल हेतै कि नहि? एकरा उ नहीं चढ़ देत। ओहन पावर नहीं छै। उ गहुमन वाला। ओकरा पावर नहीं छै। ओकरा पावर नहीं छै। गहुमन वाला चाही। गहुमन। आ केरा पत्ता कतऽ बान्हि के लऽ जाइ छै? एकरा हम जाइ छी कुम्ही के फेंकने के लिए। वो डॉक्टर है ना ललन डॉक्टर। पोखर। हाँ। और आई कछुआ की करबहक से कह दे। एक कछुआ 30 के देगा, 25 लाख उसी के मिलेगा। अब 15 से 25 पर पहुंच गेलै, पूरा डिस्टर्ब भऽ गेल छै। स्टील वाटर पर छै सबटा।